कोनो देशमे सरकारके खिलाफ आंदोलन भेलैए, सैकड़ों गाड़ी जलाओल गेलैए, तोड़ फोड़ भेलैए, पुलिस पर हमला भेलैए, थाना पर हमला भेलैए, सिस्टमके खिलाफ आंदोलन भेलैए, एहन बात तऽ सुनने हेबै। कए गो देशमे एहि प्रकारके भेल, लेकिन की एहन सुनलियै? लेकिन ई बात सुनलियै कि मैच जीत गेलैए, ओहि खुशीमे एहन जश्न मनाओल गेलै जाहिमे सैकड़ों गाड़ी जलाओल गेल, आंदोलन कयल गेल, थाना पर हमला कयल गेल। जे पूरा खेलमे 780 लोग गिरफ्तार कयल गेल, 219 लोग घायल भेल, एगो व्यक्ति के मृत्यु भेल आ 260 गाड़ी जला देल गेलै। आब कहबै ई कोन प्रकार के जीत के जश्न भेलै या ई कोन देश में भेलै? तऽ चलू बताबऽ जा रहल छी। ई घटना भेलै फ्रांस में, आ खास कऽ फ्रांस के राजधानी पेरिस से। पेरिस नामी शहर अपने सब जनै छियै, अमीर शहर है। अधिकांश जे हंगामा भेलै ओ पेरिस में, ओना तऽ छिट फुट पूरा फ्रांस में भेल, लेकिन अधिकांश जे भेलैए ओ पेरिस में भेलैए। आब ई सबटा न्यूज जे टेलीविजन पर देखलियै, आब टेलीविजन पर देखलियै तऽ टेलीविजन के एंकर तऽ समाचार कहि कऽ अगाड़ी बढ़ि जाइ है। आ मन में ई प्रश्न पैदा भऽ गेल कि कोन प्रकार के खुशी के जश्न भेलै जे एक तरह से आंदोलन जकाँ लागि रहल, एतेक तोड़ फोड़, थाना पर हमला कयल गेलै, बहुत सारा पुलिसो एहिमे घायल भेलै, आंसू गैस के गोला चलाबऽ पड़लै, बहुत तेज सख्ती करऽ पड़लै कंट्रोल करऽ के लेल, अतिरिक्त 20,000 अतिरिक्त पुलिस जवान के आबऽ पड़लै, तब जाकऽ केनाहु केना कऽ कंट्रोल भेलै। ई कोन प्रकार के आंदोलन छलै कि जश्न छलै, एना भेल केना? आ हम अंदाज लगेली कि ई एना भऽ सके जेनाकि अपना ओहिठाम होइ छै, ओ चाहे विवाह में डांस वाला हो, डीजे के पछाड़ी में डांस करऽ वाला बात होइ। हमें आब कएटा फंक्शन में आब तऽ ओना बेसी में डांसे होइया, हर जगह लगभग लगभग विवाद होय के चांस रहैया, विवाद भऽ जाइ है बरियाती में तऽ खास कऽ होय, या फेर कोनो ऑर्केस्ट्रा के प्रोग्राम हो या नाच गान के प्रोग्राम हो, ओहिठाम विवाद भेनाइ निश्चित होइ है। ओना एकटा और बात स्पष्ट कर दी कि हमसब, हम एकटा कमिटी से बहुत पहले से जुड़ल छी, जन्माष्टमी कमिटी से, तऽ ई सब करबैत एलियै, तऽ के अनुभव है कि दिन में वएह नवयुवक सब कहत हँ कर न कर न सहयोग देब, लेकिन राति में वएह सबके विवाद करैया। ओहि सबके तहकीकात आ जांच केला के बाद हमरा इएह पता लगल केना कि ओना तऽ बहुत रास लोग व्यक्ति कहैत रहै छलै कि एहिमे एकर गलती एना बजलै ओना केलकै, लेकिन पूरा जाँचला परखला के बाद हम रिजल्ट पर इएह पहुँचै छलियै कि एहिमे गलती केकरो नहि छलैया, गलती छलैया शराब के। किएक तऽ जे व्यक्ति अहाँके भरोसा देने रहत सहयोग के, वएह व्यक्ति केकरो से कम नहि आ अहूँके गुदरनाइ छोड़ि देत, अहूँके कोनो वैल्यू नहि करत, किएक तऽ तखन ओ घोड़ा पर चढ़लै। तऽ हमरा अन्दाज भेल रहै कि भऽ सकिए कि सब खेलमे शराब तऽ नहि मेन खेल केने होइ, लेकिन पुछबै केकरा, तखन ए आई के जमाना है, ए आई के जाकऽ पुछली कि जे फ्रांस में एना भेलै एकर पछाड़ी कारण की है, हमरा लागि रहल है कि एना भऽ सकैया। तऽ ए आई बतौलक कि बिल्कुल ठीक कहलियै, अहाँके जे अन्दाज है जे 100% सही है। इएह है, पेरिस या फ्रांस कोनो गरीब देश नहि, अमीर देश है आ अलेल पैसा है जेबी में, जाहि कारण से नहि कि शराबे बल्कि विभिन्न प्रकार के और महगा महगा नशा करऽ के ओहिठाम आदत भऽ गेलै लोकके। या फिर खास कर जीत के मौका पर या जश्न के मौका पर एगो गोली होइ छै, ओ गोली खाय के आदत है, जे गोली आ नशा केला से मानसिक संतुलन बिगड़ जाइ है, आदमी होशे में नहीं रहैया कि हम की कर रहल छी या किछु से किछु कऽ दैया। इएह नशा के कारण से ई सब खेल भेल। आब अहाँ सोचि सकै छियै जे शराब के या नशा के आइ फैशन मानि लेल गेलैया, ओ चाहे विवाह के पार्टी होइ या फेर कोनो बर्थडे या फलान चिलान कोनो मौका होइ, बगैर शराबसँ बिहारमे अपना ओहिठाम कहै छियै बन्द अइ, लेकिन बन्द तऽ नहि अइ, बिना शराबके काम नहि चलैया। ओ कतेक दुर्गति पैदा करैया। मनुष्य पढ़ै लिखैया ज्ञान बढ़ाबऽके लेल, लेकिन शराब या कोनो प्रकारके नशा सेवन करिते ओकर ज्ञान बुद्धि सब हरा जाइ छै आ ओ बेहोश भऽ जाइया। अपना ओहिठाम ई तर्क एगो देल जाइ है कि है, लोग गरीब आदमी है, दिन भरि काम केलक तऽ थकान मिटाबऽके लेल पियऽ पड़ै है, तऽ पंजाब चलि जाउ, पंजाब में देखियौ अपना ओहिठाम से बहुत अमीर है आ टॉप पर पियऽ में। ओतबे नहि, पेरिस फ्रांस के बात लऽ लिअ ने, जे घटना भेलै टटका, इहो एकदम अमीर देश है, ओहिठाम पाइ के कमी नहि, ओहिठाम तऽ गरीबी नहि है, तऽ केला पिए। तऽ पाइ जखन के जेबी में अबै है ने तऽ मन के संतुलन खो जाए, बड़ी खतरनाक है पाइ, आ ओ किछु से किछु करऽ लगैया, जेकर परिणाम अहाँके सामने में। आब शराब पर बात करै छलियै, खास कऽ मुस्लिम धर्मावलंबी में ई कहल जाय है कि शराब हराम है। ओना एहन बात नहीं है कि अपना ओहिठाम के मुसलमानो या फेर आनो देश में किछु पियैया, धड़ल्ले से शराब पियैया, सब नहीं पियैया, किछु परसेंट पियैया, लेकिन अपना हिंदू में तऽ है जनरली मायने ले नहीं कि अपना सब में शराब चले। आब अहाँके बता दी कि 95% व्यक्ति के हिंदू के अखन तक ई पता नहीं हैत अपना सबके वेद पुराण में शराब के लेल कहल की गेलैया। शराब के पाप ने महापाप के दर्जा में राखल गेलैया। आब ओना बहुत सारा लोग वेद पुराण के बात के कहि दिया कि ओनाहिए कोनो पंडित कोनो लिख देलकै अपना मन से। आब एहि दुनू बात के मिलबियौ, ई घटना के जे मनुष्य के मानसिक संतुलन खो दैया, किछु करऽ लगैया, फेर जे वेद में लिखल है दुनू बात टकरबियौ तऽ कतेक सही लागि रहल है, कैला रोकने आ कैला गलत बतेने। तऽ छोट सन समीक्षा में अपने सबके पता चलि गेल है कि मानव जाति के लेल शराब कतेक फायदामंद है। एकटा प्रश्न सेहो अपने सबके मन में अबैत हैत कि फ्रांस में कोन धर्म के व्यक्ति सब मनुष्य सब अइ जे एहि प्रकार के खेल भेलै। चलू एकर आंकड़ा सेहो बता दै छी। फ्रांस में 45 से 50% व्यक्ति ईसाई है, लगभग 4 से 8% मुसलमान है, लगभग 1% बौद्ध है, आ लगभग 1% सिख आ हिंदू मिलाकऽ सेहो है। आब अहाँ 100% के मिलेबै तऽ अहाँ कहबै बाकी परसेंट कतऽ गेलै, किया तऽ 100% तऽ पूरे नहि रहल है। तऽ फ्रांस में 35 से 40% लोग एहन है जे कि कोनो धर्म के मानबे नहि करे है, जकरा नास्तिक कहि सकै छी। आब अहाँ सोचि सकै छी कि एतेक अमीर देश भेला के बादो, पाइ जेबी में एते पाइ भेला के बादो ई केना भेलै। तऽ अहाँके पहिलहु चर्चा केने छलियै कि पाइ बहुत खतरनाक है, मनुष्य के मन के किछु से किछु कऽ दैया। जब सब कुछ सुविधा मिल जाए आसानी से तऽ लोग धर्म के किला मानत आ देवी देवता के किला मानत। इहो उदाहरण बहुत सटीक बैठैया एहिठाम कि 35 से 40% व्यक्ति जे धर्म के मानबे नहि करैया, कोनो धर्म के नहि मानैया। तऽ वेद पुराण या शास्त्र में जे भक्ति के सूत्र देल गेलैया ओहो पर सटीक ई बैठैया। ओहिमे कहल गेलैया कि जे जाहिठाम गरीब हेतै, दीन हेतै, दुखी हेतै, वएह व्यक्ति सब भक्ति कऽ सकैया, परमात्मा के आराधना कऽ सकैया। जकरा सब कुछ आसानी से मिल जाए ओकर मन ओहि तरफ के लए जेतै। इहो ओहो एहिठाम सत्य होइत नजर आबि रहल अइ। ओना एहि छोट सन समीक्षा में अपने सबके की समझ में आयल आ कतेक तथ्य हम जे देली ओ सही लागल से कमेंट कऽ के बतायब। जय मिथिला, जय मैथिली।